आ हम जे केलहुँ तकरा करेजा जरे है। त मौगी करे के चीज कि मर्दाबा के करे के चीज है इसे? हे मर्दबो करे है आब। ई मर्दाबा है कि मौगी हमार तो कुछो समझ में नहीं आवे है। ने ओकरा धिया भेलै पुता, हे भगवान केहन लगे देख में, एकरा कोनो काम है? धिया पुता जे नहीं भेलो से तोरा नहीं भेलो कि ने? आय हमरा नहीं भेल, हम कथी ला नहीं भेल? अपन गलती नहीं दै छै। तंग चलल छी मर्दबा से, हम तंग चलल छी भगवान। एक नंबर के मौगी आबे काम नहीं रहा कोनो भेटे है, ऐसे घड़ी शॉर्ट सिंगर लिपस्टिक में लागल रहे है। जरने सौतीन जरले बखरा है तो जर जते जरबा जर देखे वो सब उगला है। आप दुनिया में मर्दाबा है कि नहीं है? कि एगो यहाँ मर्दाबा है ने ने टुकड़ी साथे वाला बिंदी करे वाला मौगी जका रहती। ई कथी पहन लेने हे भगवान? ई तो हमर कपड़ा पहिर लेल गई। आ हमर जे पहने है से के पहने रहे गांव में, के नाइटी घर में गांव में पहने रहे? कन देखाव तो हमरा। अब त चलबै ना के के तू त जरे छ त जर गई मैं गई मैं तो पूरा मौगी हवा जका लगे देख हम मौगी हवा हो गई पूरा। हम मौगी हवा जका लगे छियै, काम से जेबै नहीं रहा की कहबै? हम मौगी हवा जका लगे छियै। अब त कते नीक ऊपर से नीचा तक लगे छी, समझ में नहीं आवे के नहीं मर्दाबा। हमरा गांव के लोग की कहते, हमर my देखते से की कहते? बैठ का कनैत रह, कनै छा करले बखरा है तू। केहन बता छता भाग में लिखा गेलै। हे भगवान केहन लिखा गेलै, ने कमाए ने खटाया, भरि दिन सब सिंगार में रहे व्यस्त भेल। मेला देखला त हट करी मनत रहे कि दुर्गा पूजा आबे कि कोन मेला आबे जे मेला जाय देखला लिपस्टिक खटी कहाँ करैत रहे। हमरा त काम से नहीं फुर्सत, ओकरा त एगो ई सब करे से नहीं फुर्सत होय। आज जे मर्दाबा के छोड़बै ने, भरि दिन सिंगार पेटार में रहे, एकटा काम नहीं करे। आब झाड़ू लगा छड़वा दै छै, कथी करही? निकलो घर से। हे भगवान ई भरि दिन हे करे करे चलबै आ रहने देबै घर में कुछ नहीं करे है। हमरा 2 साल से नहीं दुआ हम लोग सब बचबा, हमरा सौतीन मार देलक। चलो घर में निकलो घर से। के सौतीन तू हमरा मारबे के? तू हमरा मारबे के? के तू हमरा मारबे? हम तो तोरा लीरी बीरी कतबो के। के सौतीन तू हमरा मारबे के? कथी करते रहे गई हाल लिपस्टिक ला टुकड़ी सब ला रहै आ मर्दाबा के मर्दाबा के झड़ है। 2 साल से 2 साल में बियाह के बगल एकटा धिया पुता के भेल हम तो रखबो ने कोन काम के तू छबा रख तू बस। सौतीन हमरा मार के खा गेल। मेला देख जेती सौतीन के जरल बकरा जरले बकरा रहते एकरा। हमर सिंगार पेटार एकरा देखल नहीं जाए। जाइ छियै बाबा लग, बोबे के कहबै बाबा कोनो जड़ी दक जे सौतीन के धिया पुता होइ, जाबे नहि हेतै ताबे हमरा करेर के हमरा खा जायत सौतीन। जाइ छियै बबे लग। बाप रे बाप हम त कोनो अथी से नहीं छी। 2 साल से मर्द हमरा हमरा की दशा नहीं कर देलक, कुछो करे के नाम नहीं ले। भरि दिना घर में बैसल डर सर सिंगार करत रहल मौगी जका आ हम करैत करैत मरि गेलियै। आब ओना घर में नहीं रहत भाई, हम ही रहबै आब घर में। जाइ छियै बबे लग, बाबा के कहबै कोनो जड़ी दए जे हमरा धिया पुता हमरा कनिया के भऽ जेतै। ओ बाबा, ओ बाबा। की भेल बच्चा? बाबा बड परेशान छियै। की भेलक? हमरा कनिया के धिया पुता नहीं होइ है, 2 साल भऽ गेल हमरा बियाह के, से कोनो जड़ी दए। ए भागब। ओम एला एहिमे 2टा जड़ी छै, जे बड़का छै से तू कनिया के दऽ दिह आ जे छोटका छै से तू खा लिह, बुझल ने? याद रहतौ ने? हम बड़का दुनू हाथ में रखबै रह दिया ने। हाँ तो बड़का जे छै से कनिया के आ छोटका तू जा। बड़का के बड़का कनिया के दऽ देबै कि ने? हाँ छोटका तू। ठीक है। हाँ। भैया बड़का रख लीजिए मैं छोटका रख लीजिए। हाँ ठीक। लेकिन जरी हेर फेर नहीं हो, जरी हेर फेर है तो फिर गड़बड़ा जब तू, ताहि दुआरे। ठीक है बाबा प्रणाम। हाँ ध्यान से खिया दी है हमर नाम लऽ कऽ। ठीक है। जय भोले शंकर। जय भोले बाबा। जाओ खुश रहो। बाबा चल के जरी सुबह हाथे ना करा गेल छल। आब तऽ कनिया के बच्चा हेबे करतै। जाइ छियै आ दऽ देबै ओकरा, देबै एकटा एकटा हम अपने खा लेबै जे हेतै देख। जरी एकटा देबै कनिया के कहलकै गो, एकटा खेबै हम अपने। जा ई तऽ बिसरि गेलियै जे कोन कनिया के देलकै आ कोन हमरा। बाबा चलो गेल हेतै ओतऽसँ। आब की करियै रे बा, कोनो धऽ लेबै खा लेबै अपन एगो एकटा सब तीन के दऽ देबै, कहबै ले आनि देलियौ बाबा लगसँ। एकटा खा लेबै एकटा सब तीन के देबै। खो ई छोटका है बड़का है, बड़के खा लै छियै। कतऽ गेला गै सब तीन? हले आनि देलियौ जड़ी करेजा में धऽ ले। सब तीन ठीक पर का है खजूर खाइ लेने। कतऽ गेल छलियै बौआ लए? कतऽ गेल छलियै? गेल छलियै बाबा लग। बाबा से आनि देलियै जड़ी। बुझली कथी लेलकै जड़ी बाबा से? बच्चा होय वाला है। हे भगवान, बच्चा अगर जड़ी से होते तो लोग बियाह के ला करतै। के पहले खाही न आ देखी ना लोग के 9 महीना में होइत रहा 3 महीना में भऽ जेतौ। एनाहिते एनाहिते बाबा झूठा फूसरा कहि देलको होइत डुप्लीकेट बाबा सब। तऽ हम कोनो ढौआ देलियै या जे हमरा ठकि लेतै? हम नहीं खाइ छी ओहन कथी कहाँ के देलौ तऽ हम नहीं खाइ छी। खइयौ ने जड़ी। ना हम नहीं खाइ छी, हम नहीं खाएब। तऽ दऽ दियै पड़ोसी के। पड़ोसी से झगड़ा कर देगा, हमरा से झगड़ा कर देगा, एकरा से झगड़ा कर देगा। पड़ोसी से झगड़ा करे पर हट करी मन जे रहे है तऽ लोग खा लेतै। खा लै छै कुछ होतै तऽ बुझैत रहतै। हां नहीं हेतै। हम तऽ हमरो देने छलै एगो बाबा जे एकटा तू खइहा एकटा कनिया के दिहे, तऽ हम अपन खेलियै। ठीक है खा लेलियै, कुछ होतै तऽ बुझतै। 3 महीना में हेतै बुझलकै। आ रह हम चललियौ सौते ठीक पर रहैया चूड़ा कुटने। केहन बात अच्छा तऽ हमरा भाग में चलि एलै जड़ी लेलकै बच्चा होले आ नहीं खेबै तऽ ओ धऽ देतै, ओ झगड़ा के जेल खड़ा करतै। की करू हम खा लेलियै, देखबै जे होतै से होतै। बा 2 महीना 3 महीना भऽ गेलै, कुछो नहीं बुझाइ है हमरा। आ जड़ी कतऽ कहाँ से आनि कऽ देने छलै जे बच्चा भऽ जेतै बच्चा भऽ जेतै। ई मरदबा गेलै कतऽ से? सुने हाय कतऽ गेलै? हमर पेट सटकल जाय ओकर पेट बढ़ल जाय, कतऽ गेलै? गै सौतीन बाबा बौआ पोता कोन जड़ी दऽ देलकौ गै? कतऽ पेट बढ़ गेलै गै गै? इधर उल्टा है खा कुछ कर ले, उल्टा के जड़ी खा ले। उल्टा जड़ी खिया गेलै। हे भगवान, हम कहलिए कि बड़का जड़ी खाय में तो राती कऽ देतौ गै दर्द हमरा से चुरा खा की होतै? हमरा से चुरा खा ना नहीं मारना गै, नहीं मारना गै। के भगवान, अरे बोंगा पोता बाबा अरे कौन जड़ी तो देला रे? तो लेटाते ना तो बैठो ना के सब दिन के दर्द करिया गए। बैठो ना बैठो ना ये तने बैठा ना गए। लगे मैं केना की करिया हम, केना की करिया कुछ नहीं पूरा है। अरे बा अरे बा सब जगह में उगी जगह लिपस्टिक सब कुछ कर दे चले से आप हो गेलै, जे कोई दे चले से आप हो गेलै, आप हो गेलै, आप के से आप हो गेलै। कोनो डॉक्टर बैठ लगला चल गए। कथी हमरा चले से कथी आप कुछ नहीं करबो। उगी जगह उगी वाला हमर वाला कपड़ा पहने चले हमर वाला। अरे बा गए आप कुछ नहीं करबो सतिन गए कोनो लगबा। अरे बा केना करैत रहै छलै, केना मौगी जगह लिपस्टिक से कुछ करैत रहै छलै। गए दाम निकाल गए कोन दको है गए कतौ दका निकाल देना गए। हमरा बस के बात है हम कह दिया। अरे बा अरे बा अरे बा अरे बा कोनो डॉक्टरो बैठ लगला चल कोन करम केला हम डॉक्टर लग देबै चल ना डॉक्टर लग। अरे बंगा पोता बाबा के फेरा में पड़लो। केना बर्दाश्त करते ते जब ये नखरा बसा चल कौना सब भैया तबैया करा दे न, कोनो बाटे बाहर निकलवा, डॉक्टर लग ल जाको। अरे बा ल चल हमरा तारे कतौ। भगवान की कदल उल्टा भगवान हे भगवान। अरे बा, अरे बा, चलो अरे बा, चलो डॉक्टर लग जाकर, चलो जल्दी चलो। हे भगवान चलू ना, आब तऽ हमहूँ ठीक भऽ गेलियै। हाँ, से तऽ आब देखै ठीक भऽ छियै। गेलियै। लेकिन बड़ पेरली हमरा। हाँ तऽ श्रोतागण, जेना अहाँ देखलहुँ, हम संतोष लाल दास दीपक उजाला एंटरटेनमेंट के माध्यमसँ एक बेर सब गोटेके प्रणाम करै छी और संगहि अहूँ सबसँ कहब कि देखलियै जेना हम ओहि बाबाके ढोंगी बाबाके चक्करमे पड़ि कऽ हमर कोन दशा भेलै, अहाँ सबके आगेसँ नहि हुए ताहि बातक ध्यान रखैत आगेसँ हमर पूजा जी कहता। आ अहूँ सब एहन एहन मुगियावा के चक्कर में नहीं पड़ रहा। आब हम मोगियावा नहि छी, नहि आब तऽ हमरे हमहूँ जगह पे जेंट्स भऽ गेल। हाँ रुकू रुकू, जाय कतऽ छी? हमर एहि चैनलके दीपक उजाला एंटरटेनमेंट के लाइक करब, शेयर करब और घंटी के बटन जरूर दबायब और साथ में कमेंट्स करब, ताकि हमरा से जे भी त्रुटि भेल होय आगे से ओकरा सुधार कऽ कऽ अहाँ सबके नीक वीडियो देखा के कोशिश करब, देखबऽ के कोशिश करब। की पूजा जी? हाँ हाँ तब ठीक है। प्रणाम कऽ लियै ने, धन्यवाद।